नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरुआत में हेडलाइंस। प्रचंड माधव समूह से कयल गेल आम हड़ताल में जनकपुर धाम में झड़प, नेता रामचंद्र झा सहित घायल, बंद के प्रभाव सामान्य। देशव्यापी आम हड़ताल के प्रभाव संघीय राजधानी काठमांडू में पड़ल, अत्यावश्यक वाहक सार्वजनिक यातायात के साधन ठप्प। ओली पक्ष माघ 23 गते काठमांडू में जनसभा, तैयारी स्वरूप बृहस्पति दिन मार्च पास। महोत्तरी में अज्ञात समूह से मधेश आंदोलन के शहीद के शालिक तोड़फोड़, पोखरि में फेंकल अवस्था में भेटल। आ हिंदू धर्मावलंबी के प्रथम धर्मगुरु स्वामी रामानंदक जयंती जनकपुर धाम में मनाओल गेल। आप समाचार विस्तार से। नेकपा प्रचंड माधव समूह बृहस्पति दिन केने हड़ताल के क्रम में जनकपुर धाम में प्रदर्शनकारी आ प्रहरी बीच झड़प भेल अछि। जनकपुर धामक शिव चौक में बंदकर्ता गाड़ी के रोकऽ खुजला बाद प्रहरी संग झड़प भेल छल। झड़प के क्रम में प्रचंड माधव पक्षक नेता रामचंद्र झा घायल भेल अछि। प्रहरी प्रहार केने लाठी लागि कऽ हुनक माथ फूटल छल। घायल झा के जनकपुर धाम स्थित प्रादेशिक अस्पताल में इलाज भेल अछि। प्रहरी लाठीचार्ज केनाइ के संगे किछु राउंड हवाई फायर सेहो केने छल। ओहि क्रम में नेता मातृका यादव, शहीद नगर नगरपालिका के मेयर उदय बरबरिया सहित घायल भेला अछि। प्रहरी किछु प्रदर्शनकारी के नियंत्रण में सेहो लेने अछि। प्रहरी बंदकर्ता ऊपर दमन केने कहैत आक्रोशित बंदकर्ता ना 1 क 512 नंबर के प्रहरी के वैन आ ज 1 च 1570 नंबर के माल सामान ढुआनी करऽवला गाड़ी में तोड़फोड़ केने छल। नेकपा के नेता तथा कार्यकर्ता शिव चौक में चलि रहल वैन के रोकऽ चाहला पर प्रहरी बल प्रयोग केने छल। प्रचंड माधव समूह बृहस्पति दिन केने बंद के प्रभाव जनकपुर धाम में खासे नहीं देखल गेल। शिव चौक आ भानु चौक बाहेक और स्थान सब में बाजार दोकान लगायत खुजल छल। तहिना सवारी साधन सेहो निर्बाध रूप में चलि रहल अछि। प्रहरी लाठीचार्ज करैत महोत्तरी के बर्दिवास में आंदोलनकारी भोरे से बंद केने राजमार्ग खुजौलक अछि। भोरे से नेकपा प्रचंड नेपाल पक्ष के कार्यकर्ता सब पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत महोत्तरी के बर्दिवास में राजमार्ग बंद करौने छल। एसपी डीएसपी नेतृत्व के टोली बल प्रयोग करैत राजमार्ग खुजौलक अछि। प्रहरी स्कॉटिंग क गंतव्य दिस सवारी साधन के पठाबि रहल अछि। बर्दिवास बंद कराबऽ नहि मिलबाक कहैत केपी पक्षक कार्यकर्ता आ स्थानीय सब नाराबाजी करैत बंद सड़क खुजाबऽ प्रहरी के दबाव देने छल। 5 घंटा से राजमार्ग बंद खुजाबऽ प्रयासरत रहल प्रहरी टोली ओहि के बाद लाठीचार्ज करैत सड़क खुजौने छल। प्रहरी आ आंदोलनकारी बीच भेल झड़प में नेकपा प्रदेश 2 के सदस्य शंकर महतो, बर्दिवास नगरपालिका वार्ड 1 के अध्यक्ष चूड़ामणि पोखरेल, वार्ड सदस्य नीरज अधिकारी, वार्ड 3 के अध्यक्ष राजन ढुंगाना लगायत घायल सेहो भेल अछि। संसद विघटन आ संवैधानिक आयोग सब में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली केने असंवैधानिक कदम विरुद्ध प्रचंड आ माधव पक्ष के नेकपा कार्यकर्ता सब बर्दिवास सहित देशे भरि आम हड़ताल केने छल। वीरगंज में नेकपा प्रचंड नेपाल समूह के नेता कार्यकर्ता पकड़ायल अछि। पार्टी घोषणा केने हड़ताल सफल कराबऽ क्रम में सड़क में निकलल वीरगंज महानगरपालिकाक पार्टी अध्यक्ष रहबर अंसारी, युवा नेता अरविंद सिंह, विद्यार्थी नेता प्रभाकर गुप्ता सहित 8 जना के प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। नेकपा प्रचंड माधव समूह के ने देशव्यापी आम हड़ताल के प्रभाव संघीय राजधानी काठमांडू में सेहो पड़ल अछि। बृहस्पति दिन भोरे से काठमांडू, ललितपुर आ भक्तपुर में अत्यावश्यक सेवा वा क्षेत्रक सवारी साधन बाहेक सार्वजनिक यातायात के साधन ठप्प बनल छल। छिटफुट रूप में मोटरसाइकिल आ निजी सवारी साधन सब संचालन भेल अछि। खाद्यान्न लगायत के बाजार दोकान आंशिक खुजल छल। बंद आह्वानकर्ता सब भोरे से चौक चौक में बैस कऽ बंद सफल बनाब प्रदर्शन करैत आयल अछि। बंद सफल पारस शीर्ष नेता सब स्वयं सड़क में उतरल छल। नेता पुष्पकमल दाहाल सेहो सड़क में आयल छलाह। देशव्यापी आम हड़ताल आह्वान केने दाहाल अपने बंदक अवज्ञा करैत बा 17 च 3071 के लैंड क्रूजर गाड़ी चढ़ि कऽ आम हड़ताल कराब ललितपुर के पुल चौक पहुंचल छलाह। हुनक संग नेत्री पंफा भूषाल लगायत नेता कार्यकर्ता सब सेहो सहभागी छल। हड़ताल सफल पारौं, आजको आम हड़ताल सफल पारौं, आजको आम हड़ताल सफल पारौं, आजको आम हड़ताल सफल पारौं। एमसीसी चाहिँदैन, एमसीसी चाहिँदैन। आम हडताल सफल पारौँ। भोरे प्रहरी कलंकी चौक से नेत्री अष्टलक्ष्मी शाक्य सहितक नेता कार्यकर्ता के नियंत्रण मिलेला बाद कार्यकर्ता सब विभिन्न स्थान से जुलूस सहित प्रदर्शन केने छल। चावेल चौक से प्रहरी कृष्ण केसी लगायत नेता कार्यकर्ता के नियंत्रण में लेने छल। एहि क्रम में प्रहरी विभिन्न स्थान से दर्जनों बंद आह्वानकर्ता के समेत नियंत्रण में लेने छल। आम हड़ताल सफल बनाब प्रचंड माधव समूह काठमांडू के प्रमुख स्थान के लेल कमांडर सेहो तोकने छल। युवराज गेवाली, अष्टलक्ष्मी शाक्य कलंकी, बेदुराम भूषाल बल्खु, देव गुरुङ साधोबाटो, लीलामणि पोखरेल कोटेश्वर, हरिबोल गजुरेल आ वर्षमानपुर चाभेल, शक्ति बसंत महाराजगंज, भीम रावल गुंगबू, रघुजी पंत बालाजी, नारायण काजी श्रेष्ठ आ जनार्दन शर्मा रत्न पार्क आ पंफा भूषाल के पुल चौक कमांडर जिम्मेवारी देल गेल छल। नेकपा प्रचंड माधव समूहक नेत्री शशि श्रेष्ठ देश के संविधान सम्मत तरीका से आगा बढ़ावा आम हड़ताल कयल गेल बतौलनि अछि। नेत्री श्रेष्ठ नेकपा केने आम हड़ताल में कोटेश्वर चौक में सहभागी होइत एहन बतौलनि। ओ प्रधानमंत्री केपी शर्मा ओली विशिष्ट अधिकार प्राप्त व्यक्ति नहि भेल कहैत ओली के स्वेच्छाचारी आ निरंकुशता से देश के बचाओल जेबाक अवस्था आयल सेहो बतौलनि। को श्रृङ्खलामा हिजो आएर संवैधानिक आयोगका चाहिँ पदाधिकारीहरू जुन गैर संवैधानिक हिसाबबाट नियुक्ति गर्नुभयो त्यो चाहिँ संविधानलाई अर्को चाहिँ चुनौती दिने, संविधानको उल्लङ्घन गर्ने अर्को एउटा चाहिँ ठुलो घटना थियो। त्यस कारणले गर्दाखेरि मुलुक संविधान विहीन हुने स्थितिमा भयो। संविधान देशको मूल कानुन हो। संविधान अनुसार मुलुक चलेन भने मुलुक चाहिँ एउटा दुर्घटनामा, ठुलो दुर्घटनामा जान सक्ने, अनिश्चिततामा जान सक्ने र समाज विभक्त भएर एउटा द्वन्द्व सिर्जना हुन सक्ने भएको कारणले गर्दाखेरि यो दुर्घटनाबाट बचाउनको लागि संविधानलाई नै कार्यान्वयन गरेर जानुपर्दछ। संविधानै देशको मूल कानुन हो। संविधान भएन भनेदेखि नेत्री श्रेष्ठ प्रधानमंत्री ओली संवैधानिक आयोग के पदाधिकारी सबके गैर संवैधानिक हिसाब से नियुक्ति क संविधान के दोसर चुनौती देने बतौलनि। संविधान अनुरूप देश नहीं चलला पर देश बड़का संकट में जेबाक आ समाज विभक्त भ द्वंद्व में जेबाक कहैत एहि संकट से बचाव संविधान के कार्यान्वयन क ल जा आवश्यक रहल हुनक कहब अछि। नेकपा दहाल नेपाल समूह आह्वान केने आम हड़ताल के प्रभाव कपिल वस्तु में सेहो देखल गेल। हड़ताल के आह्वान करे चलल दहाल नेपाल समूह के 2 गोटे कार्यकर्ता के प्रहरी नियंत्रण में लेने छल। सदरमुकाम तौली हावा से नेकपा के जिला सदस्य दीपक पांडे आ अनेरा सुबी नेता हरिश्चंद्र खनाल के प्रहरी नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय कपिल वस्तु के प्रहरी नायब परीक्षक धर्मराज भंडारी जानकारी देलनि। ओकरा सबके बिना शर्त तत्काल रिहा करऽ के मांग करैत नेकपा कपिल वस्तु आ अनेरा सुबी के मांग अछि। तौली हवा में हड़ताल के आंशिक प्रभाव देखल गेल। तहिना जितपुर, बनगाई, गोरुसिंगे, चंद्रौटा, कृष्णनगर लगायत क्षेत्र में पूर्ण रूप में प्रभाव पड़ल छल। नेकपा प्रचंड नेपाल समूह आयोजना केने बंद के क्रम में संचालन कयल गेल कहैत बंदकर्ता सब 4 ट्रक में तोड़फोड़ केलक अछि। जिला प्रहरी कार्यालय के अनुसार काठमांडू से नारायणगढ़ तरफ जा रहल 2 आ बीरगंज से पोखरा जा रहल 1 ट्रक तोड़फोड़ कयल गेल अछि। बंदकर्ता सब ना 3 ख 393, ना 1 क 1435 आ ना 8 ख 4480 नंबर के ट्रक तोड़फोड़ केने छल। मोटरसाइकिल में पहुंचल बंदकर्ता सब भरतपुर महानगरपालिका 1 बतेरी में सेहो ट्रक तोड़फोड़ केने छल। तहिना टाड़ी से नारायणगढ़ तरफ जा रहल ना 4 ख 8845 नंबर के मालवाहक ट्रक के सेहो क्षति पहुंचाओल गेल अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा प्रचंड नेपाल पक्ष घोषणा केने आम हड़ताल के विरोध में पोखरा में युवा सब मोटरसाइकिल रैली निकालने छल। प्रचंड नेपाल समूह असंवैधानिक रूप में संवैधानिक आयोग में नियुक्त केने कहैत आम हड़ताल के घोषणा के कायले भेने सड़क में गाड़ी नहीं चलल। किछु सार्वजनिक गाड़ी भोर में चलल छल। एम्बुलेंस, अस्पताल लगायत खाद्यान्न, दूध, औषधि के गाड़ी, संचारकर्मी के सवारी साधन चलल छल। माघ 23 गते के आम सभा के तैयारी स्वरूप नेपाल कम्युनिस्ट पार्टी केपी शर्मा ओली पक्ष के युवा सब काठमांडू में मार्च पास केलक अछि। राष्ट्रीय युवा संघ नेपाल, अखिल नेपाल स्वतंत्र विद्यार्थी यूनियन, खेलकूद महासंघ, संपर्क मंच के समन्वय कमिटी आ मदन भंडारी स्पोर्ट्स क्लब के युवा सब प्रदर्शनी मार्ग से पुतली सड़क होइत कमलादी धरि मार्च पास केलक अछि। नेकपा के केंद्रीय कमिटी सदस्य महेश बस्नेत 23 गते के जनसभा के स्वयंसेवक सुरक्षा देव सक्षम रहल संदेश देव मार्च पास के आयोजना कयल गेल बतौलनि। 23 गते के जनसभा में 3 लाख जनता उतरबाक हुनक दावी अछि। तर हाम्रो बाटोमा बाधा बन्न नआउनुस्, हाम्रा जुलुसहरूमाथि ढुङ्गामुढा गर्ने दुस्साहस नगर्नुस्, हाम्रा साथीहरूमाथि आक्रमण गर्ने दुस्साहस नगर्नुस्। मैले धेरै ठाउँमा भन्ने गरेको छु, ट्रक र ट्र्याक्टरको भेट हुन्छ कहिलेकाहीँ बाटोमा, अनि त्यो ट्र्याक्टरवालाले कालो चस्मा लगाएको छ भने ट्रकले पेल्न खोज्छ, अनि ट्रकले साइड दिएन भने ट्र्याक्टरवाला अचार हुन्छ। त्यही भएर तपाईँहरू ट्र्याक्टर हो र हामी ट्रक हो नेपालको कम्युनिस्ट आन्दोलनको, यति कुरा बुझ्नुहोस्। कालो चस्मा लगाएको प्रचण्ड कम्युनिस्टसँग बकिएर माधव कमरेड र झलनाथ कमरेडका चेलाहरू जो यो आन्दोलन हामी सँगसँगै कुम जोडेर हिजो हिँडेका थियौँ, नबक्किनुहोस्। मांसाहारी आन्दोलनहरू बजाङमा मान्छे मार्न सुरु गरिसक्नुभयो। मांसाहारी भनेको मटन चिल्ली र चिकन चिल्ली बाँड्ने आन्दोलन होइन। कतिपय युवाहरू मार्च 5 में युवा सब नारा सेहो लगौने छल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली उच्च मनोबल सहित बहुमत अनबाक ढंग से निर्वाचन में लाग कार्यकर्ता के निर्देशन देलनि अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित अखिल नेपाल किसान महासंघ के राष्ट्रीय कार्यकर्ता जमघट के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली पार्टी आ सरकार के काज कर नहीं देने किछु व्यक्ति पार्टी छोड़ कऽ गेले पर नहीं हड़बड़ा आ कार्यकर्ता के नीक से काज कर आग्रह कयलनि। आगामी निर्वाचन में बहुमत आनब कहि कऽ मनोबल साथ आगा बढ़ निर्देशन देलनि। अव्यवस्थित बसोबासलाई व्यवस्थित गर्ने, किसानहरूलाई धनी पूर्जा कमसेकम वितरण गर्ने, यो अभियान एकपल्ट हामीले 51-52 को हाम्रो अल्पमतको सरकारको समयमा यो अभियान सञ्चालन गर्यौँ। त्यो अभियान सञ्चालन गर्न सँगसँगै माननीय केशव बडालको नेतृत्वमा नेपालको भूमि समस्या र भूमि सुधार, त्यो समस्या समाधान गर्न भूमि सुधार कसरी गर्ने या भूमि व्यवस्थाको कसरी समाधान गर्ने र भूमिसँग सम्बन्धित जनताको समस्याको समाधान कसरी गर्ने भन्ने सम्बन्धमा हामीले आयोग बनायौँ। उहाँले आयोगको प्रतिवेदन दिनुभयो। हामी कसरी सरकारबाट हटायौँ साथीहरूलाई। प्रधानमंत्री ओली कम्युनिस्ट आंदोलन के सबसे बड़का विरोधी प्रचंड माधव समूह भेल बतौलनि। कम्युनिस्ट के खोल ओढ़ि कऽ कम्युनिस्ट आंदोलन के विरोध करऽवला समूह विगत में सेहो कम्युनिस्ट आंदोलन के बेर बेर बदनाम करऽ के काज केने दावी केलनि। आम हड़ताल आह्वान कऽ प्रचंड माधव समूह जनता के दुख देने आ अपना सब चाहैत गाड़ी आ मोटरसाइकिल से जनता के दुख the तमाशा दऽ रहल बतौलनि अछि। समस्या, कृषि क्षेत्रका समस्या, भूमिका समस्या बुझ्न चाहनुहुन्न, मुद्दा हलाएर। त्यही भएर मैले अस्ति यस्तै कार्यभरि फ्याँकेर क्रान्तिकारिता देखाउनु भयो प्रचण्डले, माधव नेपालले। अरूका गाडी जलाउनु भयो, आफू गाडीमा सैर भएर चाहिँ तमासा हेर्दै जनताले कति दुःख पाएका छन् भनेर गाडी चढेर तमासा हेर्दै हिँड्नु। अर्को गाडी चढ्न अलिक भएन, आफैले बन्द गरे, गाडी नै त नचढ्नु, अलिक ठुलो भयो गाडी भन्ने कुरा अलिक बाइकसम्ममा त हुन्छ भनेर बाइक लिएर अर्को बाइक लिएर हिँड्दै जनताले कति दुःख पाए भनेर रमिता हिँड्दै हिँड्नुभयो। अर्को कार्यकर्ता सिद्धिएछन्, कार्यकर्ता यता छन्, कहाँबाट होस् त उता, कार्यकर्ता सिद्धिएछन् आफै हामी यहाँ छौँ भन्ने एउटा टाँसो, अनि गाडी रोक भनेर को उभिया छ भनेर यसो हेर्दाखेरि त प्रचण्ड उभिराख्या। उभिएको कहाँ फेरि कस्तो ठाउँमा? साद्रो बाटो उभिएको पनि साद्रो बाटो, ठाउँ पनि जाँदैन। प्रचण्ड साइनबोर्ड लिएर, माधव नेपाल, अर्को अर्को कार्यकर्ता छैन, सिद्धिएछ। प्रधानमंत्री ओली कृषि के आधुनिकीकरण आ व्यावसायीकरण देश के प्रमुख आवश्यकता रहल बतौलनि, लेकिन विगत में कृषि आधुनिकीकरण के नाम में देल जावला सहयोग वास्तविक किसान के हाथ में नहीं पहुंचल बतौलनि। महोत्तरी के परकौली चौक स्थित मधेश आंदोलन के शहीद सबके शालिक तोड़ कऽ पोखरि में फेंकल अवस्था में भेटल अछि। बुध के राति अज्ञात समूह मधेश आंदोलन 2063 के शहीद राजेश ठाकुर आ 72 के शहीद वीरेंद्र वीक्षा के शालिक तोड़ कऽ फेंकल गेल अछि। प्रहरी घटना के अनुसंधान कऽ रहल अछि। शालिक तोड़ल गेल प्रति स्थानीयवासी आक्रोश व्यक्त केलक अछि। राजेश झाक स्थलगत रिपोर्ट। नमस्कार, हम राजेश झा छी। आदरणीय दर्शकवृन्द, अखन हमसब जलेश्वर नगरपालिका पैरकौली चौक पर चलि आयल छी। खास कऽ कऽ चौके पर एगो स्मारक छै। बीतल रातिमे स्मारकमे दूगो शहीदके अपनेके प्रतिमा बनाओल गेल छलै, जे रातिमे उखाड़ि कऽ फेक देल गेलै। मधेश आंदोलनके शहीद सब 2063 के आंदोलनके शहीद राजेश ठाकुर जीके सेहो एहिमे प्रतिमा बनायल छलै एक दिससँ, तहिना दोसर दिससँ अपनेके पिगौनाके वीरेंद्र बिच्छा जे शहीद छलखिन आंदोलनके, उनकर सेहो एहिमे दक्षिण भरसँ उनकर एहिमे प्रतिमा बनाओल गेल छै। लेकिन रातिमे कोन कारणसँ वा के से अखन धरि नहि खुजल छै, लेकिन रातिमे ई अपनेके प्रतिमा जे एतऽ शहीद सबके प्रतिमा देख रहल छी, ओकरा तोड़ि कऽ हटा कऽ फेक देल गेलै। के एहन केलकै? आइ ई जे खास कऽ कऽ शहीद जे अपन जान दऽ देलकै एहि देशके लेल, एहि मधेशके लेल, एहि ओहि शहीदके देख सकै छी जे अपनेके शालिक तक जिनकर प्रतिमा सब जे जगह जगह पर स्मारक रहै छै, से स्मारक सेहो अपनेके बना कऽ कोन तरहे तोड़ि कऽ फेक देल गेल छै, से दृश्य देख रहल छी। इएह ओ जगह अछि जतऽसँ अपनेके रातोरात अपनेके उठा कऽ आ तकर बादमे फेक देल गेल। देख सकै छी जे हुनकर प्रतिमा पर जे फूल माला सब छलै से अपनेके सेहो एहिठमन। रातिमे अपनेके हमरा जेना बुझा रहल छै जे कि लोग एहन बड़का साजिश है जे कि सिक्के राउत कार्यक्रम छै आ दुनू मानि लिअ एक लेखासँ भाइए भेलै ने। मधेश मानि लिअ ओहो मधेशके लेल लड़ै छै, इहो मधेशके लेल। ई चाहलकै जे दुनूमे विवाद मानि होइ छै नहि, झंझट होइ चाहे किछो होइ, ताहिके दुआरे एहन साजिश आइएके राति चुनऽके कारण वएह छै जे दुनूमे विवाद होइ कहिके हमरा जेना लागि रहल है। ई बहुत बड़का साजिश है एहिमे की ककर ककर के एहन काम कऽ सकै एहि चीज सबके कोनो हँ, अखन तऽ नहि आबि रहल छै, मगर ई कोनो विरोधिएके छै। ई दुनू पार्टी तऽ नहिए मानि लिअ, ओ पार्टीके काम तऽ नहिए छै। ई तेसर मौकाके फायदा उठेलकै जे आइ रातिमे कऽ देबै तऽ किछु आदमी ओनी शंका करतै, लड़ाबऽ झगड़ा। एतऽ कथी दोसर कार्यक्रम कथी छै? सी के राउत जी के ऑफिस उद्घाटन छै हुनकर। ई रातिमे अपनेके 11 बजेके बादके घटना छै। 11 बजे तक आदमी रहै छै, ओहिके बादके घटना छै। आ ओहो पता चललै पुलिस प्रशासनके अपनेके फूलके द्वारा ओ ठेला पर जे छै से उखाड़ि कऽ लऽ जाकऽ आ पोखरिमे बिंगने छै तोड़िके, ओ ईंटा पत्थर सब छै, हँ गर्दन तोड़िके बिंग देने छै। ओ खोजबीन केलखिन, पोखरिमे आदमी पठेलखिन, तब जे है से अपनेके ओ पता चललै। पूरा मधेशके एतेक आत्मामे ठेस कि विश्वमे एहन घटना कतहु नहि भेलै हँ जे ई शहीदके साथ एतऽ केलखिन हँ। हमरा सबके एतेक यानि कि आत्म आलोचना कऽ रहल छियनि कि ओहन आदमीके कड़ासँ कड़ा सजाय भेटक चाही। जे पुलिस अपनेके इन्वेस्टिगेशन सेहो कऽ रहल छथिन से दृश्य देख रहल छियै। ऑलरेडी अपनेके एहिठमन लगेमे पोखरि छै कहल जाइ छै, ओहिमे अपनेके शालिकके रातों रात लऽ जाकऽ फेक देल गेल। यो राति के कुन समयमा यो के कुन समयमा राति फाल्यो त्यो चाहिँ हामीले थाहा पाएनौँ। बिहान चाहिँ हामी खोज तलास गर्ने क्रममा पोखरीमा चाहिँ यो फालेको अवस्थामा फेला पार्यौँ। टाउको चाहिँ दुइटै शालिगको थिएन। अब कसले फाल्यो भन्ने कुरा अनुसन्धान हुँदैछ। दर्शकवृन्द, ई हमसब आब जा रहल छी ओहि पोखरिमे देखऽ जे खास कऽ कऽ जतऽ शहीद सबके शालिग अपनेके फेक देने छै, जे स्मारक उठा कऽ फेक देने छै, ओ पोखरिमे देखऽ जा रहल छी। फूल खास कऽ कऽ रस्तामे छिड़ियाल छलियै, ताहिसँ पता चललै जे इम्हर लऽ गेल छै, से बात ओहिसँ अनुमान लगेलखिन हँ सब आदमी। हँ हँ हँ, फूल सब अपनेके फूले सब पता चललै। ई देख सकै छी एहि ठेलाके प्रयोग कऽ कऽ अपनेके पोखरिमे लऽ गेल छै शालिगके, दूगो शालिग। आदमी काम होतै, अकेला के काम नहीं। हँ, असगर सब शालिग लैयो जा सकऽ वाला काम नहि छै, एहिपर धऽ कऽ लादि कऽ लऽ गेल छै छलै। ई पोखरि लऽ चलि एलियै हमसब पूर्णी पोखरि। एतऽ एहिठमन अपनेके एतऽ पटकि कऽ आ तकर बादमे एहिठमन एतऽ पटकल गेल छै शालिगके, तकर बाद फोड़ि देने छै। ई देख सकै छी अखन पूर्णी पोखरिके दृश्य देख रहल छी। पैरकौलीके पूर्णी पोखरिमे रातिएमे, बीतल रातिमे अपनेके शहीद सबके शालिग जे छै से उखाड़ि देल गेलै साजिश रूपसँ, आ उखाड़ि कऽ तकर बादमे खण्डित कऽ कऽ ओकरा फोड़ि देल गेल छै। आ तकर बादमे एगो एतऽ फेकल छै। ई किनकर शालिग भेलै? ई मोट मूर्ति अथी नहि छै तऽ फोटो नहि छै, फोटो हटा देने छै ने। एकटा एकटा एहिठमन छै, एकटा शहीदके, शहीद वीरेंद्र बिच्छा, एकटा अपनेके पिगौनाके छलखिन, वीरेंद्र बिच्छा जी पिगौनाके शहीद छथिन। तहिना एतऽ राजेश ठाकुर जी जे खास कऽ कऽ हुनकर घर अपनेके पैरकौलिएमे छै, जनकपुर रहै छलखिन। तऽ ई जे छै से हुनका दुनू कोइके ई देख सकै छी खास कऽ कऽ प्रतिमाके जे हुनकर शालिग छै, शालिगके ऊपरसँ एतऽ गर्दन लगसँ तोड़ि देल गेल छै, जाहिसँ पहचानो नहि कऽ सकबै जे किनकर छै, आ ताहिके बादमे एहिमे फेक देल गेल छै। प्रहरी अनुसन्धान कऽ कऽ जा चुकल छै। अखन ओ रातिमे ई घटना भेलै कोन किसिमसँ से बतेलखिन हेँ, के केलकै ताहि चीजके अनुसन्धान सेहो अखन चलि रहल छै। कोनो राजनीतिए कर्मीके जे साजिश होतै या ईर्षा भावसँ केओ कोनो जे ओहि ढङ्गके ठेकेदार भेलै या राजनीतिक कर्मी भेलै, एहि दुनूके ईर्ष्या भावके कारण हमरा बुझाइए जे ओकरा कनि तोड़िके फेक देबै, ओकर पैसा अभी नहि मिलल हइ, ओकर पैसा नहि मिलतै। तऽ एगो साजिश हमरा लगैए जे ठेकेदारो सबके होतै एहन ईर्ष्या भाव जे एहन कऽ देबै तऽ एहि ठेकेदारके काम एहन गलत होतै, ई होतै, ओ कनि समस्यामे पड़ि जेतै। सबसँ प्रथम हमरा ई एगो लगे हेबे जे दोसर ठेकेदारसँ ईर्ष्या भावमे। आ ताहिके बादमे राजनीतिक कर्मीके सेहो हमरा बुझाइए जे विपक्षी पक्ष है उनका सबके सेहो बार बार आवाज अबै छलैए, भूतके अथी राखि देलकै एहिपर, तऽ ई राखि देलकै, ओ राखि देलकै, जे बार बार ई सब चौकपर बजै छलै। तऽ विपक्षियो सब अपनेके हमरा बुझाइए जे इनके सबके होतै। आ तहूमे रातिमे आइ 11 बजे तोरी अपनेके जनमत पार्टीके अहाँके ओहि साल अथी स्थल लगिन अहाँके गेट बनि रहल है, 11-12 बजे राति तोरी हुनकर लड़का सब सेहो चौकपर छलऽ। आब इनकामे हमरा के है दोषी आ नहि है दोषी जे हम अभी तक नहि पहचानलियै, न ककरो लगिन आवाज आयल। आओर जे होतै से तऽ आब अपनेके प्रहरी इकाइ द्वारा होतै। हमसब भिनसरमे जे एलियै हँ तऽ एहिठाम देखलियै कि शहीदके स्मारक जे छलै से मूर्ति छलै से नहि छलै, तऽ ई तऽ शहीदके अपमान भेलै ने, बड़का घोर अपमान भेलै। आब के एना कयलक रातिमे आ के करबेलक, ओकरा ऊपर जे कड़ा कार्रवाई होय चाही। आइ सुनलियै सर हम भोरे भोरे से शहीदके मूर्ति तोड़िके फेंक देने है, ताहि ला पूरे समाजके दुख लागल है। से शहीदके मूर्ति तोड़िके कैला फेंक देलकै हँ। ऐसे समाज सब एहि देशके अथी विपक्षी नेता सबके करदानी है कि केहन के करदानी है, ऐसे सबके मनमे दुख लागलै सर। आदरणीय दर्शक मित्र, आइ कते दुख लागैवला बात छै जे शहीद अपन जान दऽ देलकै जे मधेशके लेल। शहीद वीरेंद्र बिच्छा, तहिना शहीद राजेश ठाकुर, जिनकर शालिक अपनेके पैरकौली चौक पर बीचो बीच बना कऽ राखल गेल छलै, लेकिन अनेक किसिमके साजिशके तहतसँ वा कोनो अन्य कारणसँ, की कारणसँ एखन खुलल नहि छै, ओकर अनुसन्धाने चलि रहल छै। मुदा काल्हि रातिमे, बीतल रातिमे हुनका सब कोइके शालिक जे छै से हुनका 2 गो शहीदके शालिक उखाड़ि देल गेलै। उखाड़ि कऽ ठेलाके माध्यमसँ आनि कऽ लगेमे पोखरि छै ओहिमे फेक देल गेलै, खण्डित कऽ कऽ गर्दन लगसँ तोड़ि देने छै, जाहिसँ चिन्हो नहि सकबै जे कोन कोन शहीदके शालिक छै, सेहो नहि चिन्ह सकऽवला अवस्थामे एतऽ फेकल छै। कते दुख आ एगो दुर्भाग्यके बात छै जे आइ हमरा अहाँके देशमे, हमरा अहाँके प्रदेशमे, हमरा अहाँके समाजमे एहिठमन एहि किसिमके घटना घटि रहल छै। एहि चीजपर जे करऽवला छै हुनका सबके अखन अनुसन्धानके बाद, हुनका सबके पता चललाके बाद कड़ासँ कड़ा कार्रवाई भेनाइ एकदम जरूरी छै। आ प्लस जे शहीद सबके शालिक जाहिठमन जहिना छलै तहिना यथावत शीघ्र ओकर निर्माण सेहो एकदम भेनाइ जरूरी छै। कैमरा पर्सन सुमित शाहके संग राजेश जराज, अपन टीवी, पैरकौली, महोत्तरी। महोत्तरीक रामनारायण अयोध्या माध्यमिक विद्यालय के विद्यार्थी सब आंदोलन में उतरल अछि। महोत्तरीक पिपरा स्थित विद्यालय में शैक्षिक गतिविधि दयनीय बनल, किताब नहीं भेटल, शिक्षक के अभाव रहल, नियमित कक्षा नहीं भ रहल, प्रयोगशाला संचालन में नहीं रहल, पुस्तकालय संचालन में नहीं रहल, शौचालय के दुरावस्था सहितक उपराग करैत ओ सब आंदोलन में उतरल अछि। विद्यार्थी सब विद्यालय में देखल गेल विभिन्न व्यवस्थापकीय कमजोरी में सुधार कर मांग करैत पढ़ाई बंद क संघर्ष कर रहल अछि। हमरा सबके नियमित रूपसँ पठन पाठन नहि होइ है, आ मतलब कथीके प्रत्येक दिन 2 दिन 3 दिन पर रूटीन चेंज हो रहल है। रूटीन सर सबके रूटीन चेंज हो रहल है। ई कथी हेड सर जे किताब दै ला कहै छै तऽ कहै आइ देब काल्हि देब, व्यवस्थापन समितिमे बैठक होतै तब देब। कोनो समस्या है तऽ खाली कहै छै व्यवस्थापन समितिके बैठक होतै तब निर्णय होइ। कोनो सर पढ़ाबे नहि अबै, अगर पूछे जाइ छै तऽ कहै व्यवस्थापन समितिके निर्णय होइ तब आइ। 3 महीना बाकी रहि गेलै, अभी तक किताब नहि मिललै केकरो। एग्जाम के अब 3 महीना 75 टा विद्यार्थी पूरा क्लास में, ताहिमे 15 टा विद्यार्थी के किताब मिलल, केकरो एगो केकरो दूगो, केकरो मिले नहीं है। झाल ढोका सब टूटल है, कोनो टॉयलेट वायलेट के कोनो व्यवस्था नहीं है, कुछ नहीं है, सुविधे नहीं है, हवा उवा खूब अथी, यानी कि कते 75 टा विद्यार्थी छै 12 क्लास में, ओहिमे कथी ओहिमे 15 टा विद्यार्थी के कॉमर्स में किताब मिलल है, ओकरो एगो कोनो मिलल कोनो नहीं मिलल, केकरो विशेष मिलिए नहीं है। से सब टाइमली सर सब नहीं अबै है, हरेक दिन रूटीन चेंज भेल। हमसब कहियासँ कहि रहल छी कि ब्लैक बोर्ड खराब है, खराब है, मतलब व्हाइट बोर्ड लागल छलै तऽ अभी वही हटाके ब्लैक बोर्ड है, तऽ व्हाइट सर सब मार्कर लऽ के अभी पढ़ाबऽ, तऽ ब्लैक बोर्ड पर मार्कर लऽ के थोड़िए लिखतै, व्हाइट बोर्ड पर लिखतै नहि चौकके व्यवस्था होइ है। हमरा सबके पढ़ाइयोमे एते दिक्कत है, मतलब टीचरो गेलाके बावजूद भी पढ़ाइ नहि होइ है, ब्लैके बोर्ड नहीं तऽ कथी मुँहसँ बोलिके कते पढ़तै। बाथरूम टॉयलेट सब है, लेकिन उ चीज मतलब टीचरके लागि मात्रे है, विद्यार्थी सबके लागि कोइ नहीं। ताला मारिके रखे है, टीचरके जब भी मन भेल तभी गेल, विद्यार्थीके तब विद्यार्थी अपन बौआइत रहू। एम्हर प्रधानाध्यापक मनोज कुमार ठाकुर विद्यालय में विभिन्न किसिम के समस्या रहल बात के स्वीकार करे सुधार के लेल प्रयास कर रहल बतौलनि। ओ विद्यालय में देखल गेल विभिन्न समस्या के समाधानक लेल व्यवस्थापन समिति के बैठक सेहो बजाओल गेल बतौलनि। अब ठेकेदार जे है से ओ काज अधूरा छोड़ि के चलि गेलै, जे अहाँ देखलियै यऽ कि हरेक तलामे 2-2 टा रूम है, है ना। तऽ ओ काज पूरा न कलकै, झालमे ग्रिल लगाबऽके रहै से काज पूरा नहि कलकै, है ना। एवं प्रकारे जन तेन प्रकारे कुछ काज भेल है। अब रहि गेलै बात कि जे नीचा जे अहाँ देखलियै, अहाँ जिक्र जे कैलियै ओ कोठाके सम्बन्धमे, तऽ ओहि सम्बन्धमे हम वड़ा कार्यालयमे पहल कऽ चुकल छी। हमर अध्यक्ष जी छथि, है ना। अध्यक्ष जी सक्रिय भऽ कऽ आओर कहके मतलब प्राविधिकके ला कऽ आ बहुत जल्दी एहि विद्यालयके जे देखै छियै 3 तला भवनमे जे ओहिने देखै छी खाली है, ओहिमे शौचालय व्यवस्थित शौचालय बनऽके योजनामे हमसब जा रहल छी। 12 क्लासके विद्यार्थीके जहाँ तक किताबके बात है, चाहे 11 के किताबके बात है, गाँव पालिका द्वारा है ना 50,000 रुपैआ ओहि किताबके लेल अबै छै, एक बात। दोसर कि 11 क्लासके जे अभी राष्ट्रीय परीक्षा बोर्ड भी क्लियर डिसीजन नहीं देले छली, नया कोर्स पढ़ायल जाए कि पुराना कोर्स पढ़ायल जाए, एहि क्रममे नया कोर्स लागू भेलैए, है ना। तऽ जे रकम हमरा उपलब्ध भेलैए गाँव पालिकासँ 50,000 रुपैआ, ताहिसँ ज़्यादा रकम हम अथी कऽ कऽ विद्यालयसँ भी लगा कऽ किताब हम बटलियै। विद्यार्थी कहिए जे एग्जामके बात भऽ गेलै तऽ हम किताब कलेक्शन करवा कऽ थप हम किनबो कैलियै, कीनऽ पड़तै, कीन के भी विद्यार्थीके किताब भेटतै। तहिना पिपरा गाउँपालिका के वार्ड 4 के अध्यक्ष तथा विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष अरुण ठाकुर समस्या सुधारक लेल प्रयास कऽ रहल बतौलनि अछि। ओ किछु व्यक्ति विद्यार्थी सबके उकसा कऽ राजनीति कऽ रहल सेहो दावी केलनि। एकरा अपने देखियौ जे न बाउंड्री वाल रहै, कतेक नम्हर बाउंड्री वाल भेलैए, सामने वही देखू तस्वीर, शौचालय बनलैए, फेर प्रदेश सरकार देलकैए, फेर अभी अविलंब हम अपने के ओकरा जे है से एस्टिमेट भऽ गेलै, मिस्त्री जरे बात भऽ रहल है, ओ दोसर जगह काम कऽ रहल है, अविलंब अपने के 2-4 दिनमे जे है से ओ शुरू होतै। अपने कहली गंदगी 11, 12 या 8, 9 के विद्यार्थी के अपना ई बुझक चाही जे हमर टॉयलेट वही है, चाभी है, मान लू खुला है। गाँववाला एहन है जे जनै छियै डॉगिस्ट हो कि जे उ छिनकक लड़का है ओ आयल कथू तोड़ि देलक, अपने एकदम देखने होबै। अगर विद्यार्थी सब रूपसँ है आर उ अगर बुझते जे स्कूल के हमर संपत्ति हवा तो अपने हमरा जरा चलू, कतेक बेंच टूटल है, कतेक डेस्क टूटल है, या तो सर तोड़बे छथिन या राजनीतिक कलर के मास्टर तोड़बे कि हम तोड़बे, ओकर बात होगी सब कोई। अगर स्कूल में 20 गो मास्टर है तो 20 है, नहीं तो वही लड़को से पूछल जाना जे तोरा क्लास में के तोड़ देलकै। विद्यार्थी सबक मांग संबोधन करबाक लेल बृहस्पति दिन विद्यालय व्यवस्थापन समिति के बैठक सेहो बजाओल गेल छल। जनकपुर धाम में रामानंद जयंती महोत्सव मनाओल गेल अछि। जनकपुर धाम स्थित रामानंद चौक में श्री रामानंदी वैष्णव संघ जनकपुर धाम सप्ताहव्यापी कार्यक्रम क श्री जगतगुरु रामानंदाचार्य जयंती महोत्सव मनौलक अछि। महोत्सव के 7म दिन बृहस्पति क नेपाली कांग्रेसक उपसभापति विमलेन्द्र निधि सेहो सहभागी भेल छलाह। समारोह में उपसभापति निधि रामायण के अद्भुत प्रसंग सबके चर्चा केने छलाह। ओ भगवान रामक सार्थकता सीता संग विवाह क मात्र संभव भेल बतौलनि। राम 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 भगवान ही नहीं है, राम भगवान इसलिए है कि सीता शक्ति है। राम का ही अवतार नहीं हुआ है, सीता का भी अवतार ही हुआ है। कथा यही कहता है। सृष्टि के बारे में जो आध्यात्मिक पूर्वीय दर्शन और आध्यात्मिक मान्यता है, उसे ब्रह्मा विष्णु महेश का ब्रह्मा विष्णु महेश। उपसभापति निधि रामानंद चौक स्थित रामानंद द्वार के निर्माण के समय में आयल आर्थिक चुनौती तथा ओहि बेर कयल गेल समाधानक प्रयास के स्मरण केने छलाह। एहिठाम एहि चौक के नामे छै रामानंद चौक। पूर्व वक्ता सब चर्चा कयलनि हँ, सबके मालूम है कि रामानंद चौक पर जे धनुष आकार के जे एहिठाम द्वार बनल छै, ऊपर में रामानंद जी के प्रतिमा छै। ओहू कार्यक्रम में ओहि समय में हम मंत्री रही, ओहि समय में जब हम मंत्री रही, शेर बहादुर जी प्रधानमंत्री रहे, जानकी मंदिर में एक मीटिंग भेल रहे। चौक के उद्घाटन समारोह में सेहो उद्घाटन आ 12 बीघा में कार्यक्रम भेल रहे। समारोह में जनकपुर धामक पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह श्री रामानंदाचार्य के उच्च विचार तथा हुनक प्रतिभावान चरित्र के विषय में चर्चा केने छलाह। राम से विवाह भेला के बाद ई जगह के जे से महत्व और ज्यादा बढ़ि गेल छै। देश विदेश के जे से व्यक्तित्वगण जते जे से साधु संत भक्तजन एहिठाम माता जानकी के दर्शन करे के लेल एहिठाम अबै छै। एहि दिव्य भूमि छै। राजा जनक स्वयं बहुत बड़े विद्वान व्यक्ति छलथि हैं और जे बड़े बड़े जे से ज्ञानी पुरुष एहिठाम ब्रह्म ज्ञान के लेल ओहि समय में अबै छलथि हैं। और राजा जनक स्वयं बहुत बड़े विद्वान अपने छलथि हैं। समारोह के नेतृत्वकर्ता के भूमिका में रहल जानकी मंदिरक सहायक महंत राम रोशन दास भगवान के अवतार के रूप में स्वामी रामानंद जन्मल बतौने छलाह। सुशीला जी, पिता पुण्य सदन जी और हुनकर दुनू के एकटा महाकुंभ के नगरी में जखन संत के द्वारे द्वारे एकटा साधक बन के घूमैत रहथिन तो वही ठाम से ई स्वामी रामानंदाचार्य जी महाराज के एकटा जन्म के उपसर्ग बनले। ओहिठाम ओ हरेक संत के जूठन प्रसाद पेने छथिन, जकर जूठन प्रसाद से हुनका भीतर में एकटा शेष शक्ति एलै जे 12 महीना के बालक जेना तुलसीदास के जन्म छै ताहि हिसाब से हुनका जन्म भेल छै 12 महीना में और पूर्ण स्वरूप लऽ के आयल रहथिन जेना तुलसीदास स्वरूप लऽ के एलखिन। और भगवान के अवतार जतऽ जतऽ छै ओ 12 महीना गर्भ में वास केने छथिन। कार्यक्रम में धर्मगुरु साधु संत नेपाली कांग्रेसक नेता स्मृति नारायण चौधरी, मीनाक्षी झा लगायत के सहभागिता छल। हिंदू धर्मावलंबी के धर्मगुरु स्वामी रामानंद के समझना में रामानंद चौक स्थित द्वार के निर्माण कयल गेल छल। एहि द्वार के निर्माण कार्य 2054 साल से शुरू भेल छल। धर्मगुरु रामानंद दास के चित्रपट शालिका रूप में राखल गेल अछि। रामानंद स्वामी के जन्म करीब 700 वर्ष पहिने विक्रम संवत 1356 साल में भारत के अलावा प्रयागराज में भेल बताओल जाइत अछि। नेपाल में पिछला 24 घंटा में और 171 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संगे कोरोना संक्रमित के संख्या 2,71,602 पहुंचल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार एखन कोरोना के सक्रिय संक्रमित 2,277 रहल अछि। पिछला 24 घंटा में 227 गोटे कोरोना संक्रमण मुक्त भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमण भऽ ठीक भेनिहार के संख्या 2,67,292 पहुंचल अछि। नेपाल में पिछला 24 घंटा में कोरोना वायरस संक्रमण से जान गुमौनिहार के संख्या 2 रहल अछि। एखन नेपाल में कोरोना से जान गुमौनिहार के संख्या 2,033 पहुंचल अछि। पिछला 24 घंटा में देश भरि 3,878 गोटे के पीसीआर परीक्षण भेल अछि। प्रदेश 2 में पिछला 24 घंटा में 1 गोटे कोरोना वायरस से संक्रमित भेटल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार रौतहट में 1 गोटे कोरोना संक्रमित भेटल अछि। प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 17,189 पहुंचल अछि। एखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 209 गोटे के जान गेल अछि। सबसे बेसी परसा में 51, ताहिके बाद सप्तरी में 40, सिरहा में 25, धनुषा में 25, बारा में 24, महोत्तरी में 18, सर्लाही में 14 आ रौतहट में 10 गोटे के जान गेल अछि। पछिला 24 घंटा में 6 गोटे कोरोना से मुक्त भ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 16,922 गोटे संक्रमण मुक्त भ चुकल अछि। प्रदेश 2 में सक्रिय संक्रमित 58 रहल अछि। 1,45,240 गोटे के स्वाब एखन धरि संकलन कयल जा चुकल अछि, जाहिमे से 56 स्वाब के नतीजा आब बाकी अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्री पार्वत गुरुङ नेपाल टेलिकम 5G सेवा में ल जेबाक लेल तैयारी कयल जा रहल बतौलनि अछि। बृहस्पति दिन नेपाल टेलिकम के 17वां वार्षिकोत्सव कार्यक्रम के संबोधन करबाक क्रम में एहन बतौलनि। 4G सेवा के व्यवस्थापन, कार्यान्वयन तथा लगानी करैत समय प्रभावकारी समीक्षा करैत 5G सेवा देनाइ आवश्यकता रहल हुनक कहब अछि। मंत्री गुरुङ नेपाल टेलिकम के पूर्वाधार कंपनी के रूप में आगा बढ़ाओल जेबाक सेहो बतौलनि। अर्थ मंत्रालय के राजस्व सचिव रामशरण पुरासेनी आगा के दिन में बीमा पहुंच बढ़ाओल जेबाक बतौलनि अछि। बृहस्पति दिन बीमा समिति के नवनियुक्त अध्यक्ष सूर्य प्रसाद सिलवाल के शपथ ग्रहण कार्यक्रम में सचिव पुरासेनी बीमा के पहुंच बढ़ाओल जेबाक बतौलनि। ओ बीमा क्षेत्र में सुशासन के समस्या रहल कहैत सहज नियमन के विकास कयल जेबाक बतौलनि। बीमा समिति के नवनियुक्त अध्यक्ष सूर्य प्रसाद सिलवाल बीमा कंपनी के पहुंच विस्तार के संगे कंपनी के विश्वसनीयता बढ़ावा अपना तत्पर रहल बतौलनि अछि। कार्यक्रम में उपस्थित अर्थमंत्री विष्णु पौडेल मंत्रालय के दिस से आवश्यक सहयोग, समन्वय आ सहजीकरण कयल जेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। विश्व कैंसर दिवस के अवसर में कैंसर रोग के जितने बीमार सबके कैंसर हॉस्पिटल में औपचारिक रूप में घंटी बजा अपना सब नीक भेल उद्घोष केलक अछि। Nepal cancer hospital and research centre में उपचाररत कैंसर पीड़ित सब विश्व कैंसर दिवस के अवसर पर हॉस्पिटल परिसर में निर्माण कयल गेल घंटी बजा कऽ कैंसर मुक्त भेल उद्घोष केलक अछि। Nepal cancer hospital and research centre के कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर सुदीप श्रेष्ठ कोविड-19 के महामारी के समय सेहो अस्पताल कैंसर पीड़ित बीमार सबके निरंतर सेवा दऽ सकल में संपूर्ण स्वास्थ्यकर्मी, कर्मचारी, सेवाग्राही तथा सरोकारवाला के धन्यवाद देलनि। आगामी दिन में सेहो हॉस्पिटल ध्यान देबाक बतौलनि अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभर पसरल कोरोना वायरस के कारण मृतक के संख्या 22,80,883 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 10,50,06,273 पहुंचल अछि। संक्रमित में से 7,67,50,222 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी अमेरिका में 4,61,930 गोटे के जान गेल अछि। ओतऽ 2,71,00,000 से बेसी संक्रमित अछि। दोसर सबसे बेसी ब्राजील में 2,27,592, तेसर सबसे बेसी मेक्सिको में 1,59,533 के जान गेल अछि। भारत में 1,61,240 के जान गेल अछि। भारत में 1,07,00,000 से बेसी संक्रमित रहल अछि। तहिना बेलायत में 1,09,335, इटली में 89,820, सऊदी में 6,389, यूएई में 888, मलेशिया में 826 आ कतर में 249 के मृत्यु भेल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। प्रचंड माधव समूह से कयल गेल आम हड़ताल में जनकपुर धाम में झड़प, नेता रामचंद्र झा सहित घायल, बंद के प्रभाव सामान्य। देशव्यापी आम हड़ताल के प्रभाव संघीय राजधानी काठमांडू में पड़ल, अत्यावश्यक बाहेक सार्वजनिक यातायात साधन ठप। ओली पक्ष माघ 23 गते काठमांडू में जनसभा आयोजना, तैयारी स्वरूप बृहस्पति दिन मार्च पास। महोत्तरी में अज्ञात समूह से मधेश आंदोलनक शहीद के शालिक तोड़फोड़, पोखरि में फेकल अवस्था में भेटल। आ हिंदू धर्मावलंबीक धर्मगुरु स्वामी रामानंदक जयंती जनकपुर धाम में मनाओल गेल। बेस त अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।